नमस्कार, प्रणाम, जय मिथिला। एगो बहुत सुन्दर पंक्ति छै कि जे इंसान अपन गलती एक्सेप्ट कऽ लेलथि, ओहि इंसानसँ जे छै से पैघ कोनो इंसान नहि होइ छै। ई हमर सोच यऽ दोस्तों। ई हमर सबके सीनियर आओर हमर सबके धरोहर छथि, अचानक मिल गेलथि आओर बहुत नीक आदमी छथि। हिनकर स्वभाव नॉर्मलमे ई राजा आदमी छथि। सर के पास ने तकरीबन करोड़पति छथि, आब तऽ नहि रहलनि, लेकिन ई करोड़पति छलथि आओर अपन गलती, अपन हर एक छोटे से पैघ गलतीके वजहसँ सब नुकसान कऽ देलथि। आउ, हिनकेसँ बात करै छी किछु, आओर केओ बुरा नहि मानब कि हमर गार्जियन, हमर सीनियर, हमर गाँवके धरोहर छथि आओर यदि कोनो गलती एक्सेप्ट कऽ रहल छथि तऽ युवाके ऊपरमे जे छै से जरूर किछु ने किछु प्रकोप पड़तै। हिनकेसँ सुनी, आउ। हम हिनका से इंटरव्यू लेबै, ठीक छै? अभिये लिअ ने, खड़े खड़े दाढ़ी बनेलथि। और खड़े खड़े दाढ़ी बनेलखिन हँ, एते सुन्दर स्मार्ट लगै छथि। अहाँ सब एतबे पूछब, आइ के जनरेशन के लेल, चाहे गलत हो या सही हो, अहाँ सब की कऽ लेलियै, नहि कऽ लेलियै, ओहिसँ मतलब नहि छै कते की प्रॉपर्टी एक्स वाई जेड, लेकिन आइ के जनरेशन यदि ओ चीज सीख रहल छै तऽ की कहबै? ओ सीखै लए या कहबै नहि सीखै लए? नहि सीखै लए। नहि सीखै लए। ओहिसँ की बर्बादी होइ छै, ओहिसँ की होइ छै? हम चाहै छी अपन मुँहसँ एक्सपीरियंस बतेबियै आइ के हमरा सबके जनरेशन के कि जब अहाँ हमसब गलत जे कऽ रहल छियै, ओहिसँ की बेनिफिट छै, फायदा छै या नुकसान छै? नुकसान छै। नुकसान छै ने? हम्म। एहि सब चीज से की की होइ छै, अपन अनुभव किछु बताउ ने। अहाँ सब तऽ बड़े रिस्पेक्टेड पर्सन छी, पैघ आदमी छी, गार्जियन छी, तऽ हमर कोई मतलब एहिसँ की फायदा छै और की गैर फायदा छै? हैं? नुकसान छै। नुकसान छै ने? नुकसान छै ने? प्रॉपर्टी के प्रॉपर्टी नाश भऽ जाइ छै। हैं? हँ, धन के धन चलि जाइ छै। परिवार के परिवार नाश भऽ जाइ छै। तऽ ई सब चीज नहि हेबाक चाही। नहि हेबाक चाही। सएह ने? आइ के युवा के इएह सीख दै छियै कि हम जे गलती कऽ लेलहुँ, लेकिन आइ के युवा नहि करे। नहि करे। बहुत नुकसान छै।